बाप जा बाप रे, ई तऽ जेना ब्यूटी पार्लर में कन्या तैयार होइया बियाह करे ले तेना तेना तैयार कर चम्मच में लिया मुंह में। की केहन लगैया? बहुत ठंडा। चम्मच में लिया मुंह में खाओ। भाईजी अहाँ तऽ भाईजी कहथिन नहीं नीक छै, पक्का एक नंबर है। हाँ शमशान वाला गाना लगा देने रहे यो। बहुत सुंदर लागल हमरा। जाना पड़ेगा शमशान। आ राकेश कहथिन गाड़ियो तहिना चलबै घी डलबे सब ला। देखी छू कहीं के अंदर वाला देखा दी सबके जी। देखलिए यहाँ जो अखने खा के एलहुँ हँ। इनकर जमीन में कोई नहीं फेंकियो डिब्बा टिब्बा। यौ ई खीर बनवाबऽ लगल तू सब पक एते काल हमरा सबके टेंशन नहीं लागल तोरा सब नहीं। आ हमरा की कहिया प्रांजल एक्सीडेंट तऽ नहीं भऽ गेलै? फोन करियो। मतलब अहाँके मन में हो जाए एक्सीडेंट भऽ गेलै? नहीं प्रांजल कहिया फोन करियो की भऽ गेलै एते काल लागि गेलै? पान में आधा घंटा लागि गेलै। कथी सामान नहीं? चम्मच 9 टा लऽ लेलियै। चाउमीन के दुकान खोलबी एहिमे? सब में खीर छै। पान कहाँ छौ तऽ? पान हैया छै। ए बुढ़बा का मेन चीज, मेन चीज ला, मेन चीज ला। लाइव भेलवा फेर से। पान खा लै छी हैया रे। पान के ओवरवाइलिंग कऽ के एलहुँ हे। हे ओ रख ले जेबी में नहीं दै छौ। खीर खा लेना चोरबा। खीर को भाई खीर लेबै सब ला। देखी चम्मच मनोज साहब खोली ना पहले नहीं कहने बहन खीर बम्बई में रहना कट्टी है तो ई कपड़े सरे में देखी गोचू कहीं के अंदर वाला देखा दी सबके जी। देखलिए यहाँ जो अखने खा के एलहुँ हँ। ओ नहीं खेता तो पहले पान मारि देलखिन है। हम नहीं खेबै, मन भरल छै। हैया भाईजी दऽ दियौ ने भैया। विपुल जी के नहीं टूटा। नहीं पेट जरल है, खाओ। आब छैहे का दूटा बचबे छलैया। दूटा एकटा खो ने टुआ। अपराध वाला हो हम नहीं है। हाँ हाँ ओ नहीं खटे खाउ ने। ओते हम बलजोरी खुएलियै खाइते नहीं छलैया। नहीं तहन आब तीनेटा बचलै की करबै? पहले शुरू कर ना। जे बचतै अपना सब खा लेब। एकटा चचा के एकटा मनोज भाई के। केहन लगलो? बम्बई में ई सब नहीं भेटतो। बस नाला सोपारा में नाले वाला खेनाइ भेटतो। नाला सुपारा में क्या रहब? भाई की भेल? खोल दिया? नहीं नहीं। तऽ भैया दै छी दै छी। भैया भैया कुला करू। चम्मच लऽ के केरा चम्मच देथिन। एहि बेर अहाँके प्रोग्राम जे करब अल्लाह रुकल। प्रांजल तू नहीं खेबै? ओतहि खा लेलहुँ अपना सब ने। दूटा एकरा आओर नहि भेलै खा लियौ बुड़बक छै। हम कहलक कि हमरा मकसद याद नहीं है। विपुल जाबे यदि कहै छै ऑर्केस्ट्रा कैंसिल भेल कि नहि? कहने रहा ओहि दिन आइ लगलो ने हाथ ताहिमे आधे मुँह खोललकै है। हाँ ओहि दिन लेट हो गेल रहै। क्या कह जो लेट तक रवि नहीं हेतै आब आब नहीं आब निकर जमीन में कोई नहीं फेंकियो डिब्बा टिब्बा। बम्मा में फिराक में जे एकटा डिब्बा और हाथ लागल। हरियर हरियर लेलखुन आ ब्लूटूथ एकदम नवका छै। यहाँ पर तऽ छै ट्रिनिटी ओतऽ स्कूल लग पहुँच जाइ छी पैदल पैदल। केटा बचलो रो? एकेटा। देखो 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 इएह अहाँ सब अनकर जी रात में फेंकै छियै। झूठ नहीं बाज। कसम से एक एकटा से बेसी हेतै अहाँके। एकटा खा के फेंक देलकै। नहीं नहीं एकेटा। झूठ नहीं बाज बुआ। हाँ ठीक है जे हेतै आब अहाँके। जे हेतै सब अहाँके। कह देबै कह देबै तऽ खैयो दऽ लेतै तऽ नहि बुझतै। थूक फेंक दे, थूक फेंक दे, थूक फेंक दे ना वाला काज कर। थूक फेंक दे ना हम बच्चा में थूक फेंक दे, थूक फेंक दे ना। थूक फेंक दे ना, थूक फेंक दे ना, थूक फेंक ना रे। अपने थूक पीनी है फेंक ना, थूक फेंक ना। ऐठ कऽ दै छियै। ए थूक फेंक दे। ओ भाईजी कनि एहिमे से चम्मच मारि दियौ। खेली। नहीं दे यार ओकरा पेटो खराब भऽ ओकरा आदत नहीं छै खाके। ओकरा आदत छै नाला सोपारा में भोजन करे के। बम्बई में नाला सोपारा में रहै छलैया, सुति रहै छलै। तऽ अखन भऽ गेलै जे दुर्गा स्थानमे जे खीर तीर वाला रहै, आब इच्छा भेलै मधुबनी जायके तऽ चलै छी। राति भऽ गेल छै एकदम, लेकिन चर्चा कऽ देलकै चलब तऽ हम कहलियै चलू। तऽ हम बेसी काल मतलब हमरा एहि लए बेसी खोजि दैए जे गाड़ी लऽ कऽ चलू। सब निकालै नहि छै गाड़ी हरदम, ओते नहि करै छथिन सब मेहनत। चलल जाय रातिमे जखन 10 के आसपास आइयो बाजि रहल छै। चलल जाय, गर्मी तऽ तेहन छै। चलू छत सब बैसल दुर्गा स्थान में। चलू यौ, जे सब जाय वाला से जेता, जिनका सबके घर में बिगड़ाइ सुनै के डर रहै छै। देखियौ 8:41 भऽ रहल छै राति के, देख रहल छियै रवि दिन। देखियौ आब के सब जाय वाला छथि, कै आदमी जेता। राकेश काका राजू तऽ फिक्स है, और लोग के हम गारंटी नहीं लेब। देखियौ राकेश काका अयला, राजू आयल, 2 गोटा और लोग सबके नहीं कहब। और के भेल पैसेंजर में? ओ उठाओ ओकरा, मोड़ू आ पर्दा के पाछा में राखि दियौ, फेंक दियौ। और टुकड़ा टुकड़ी पड़ल छै। एसी तऽ तुरंत ठंडा भऽ जाइ छै। एसी आ म्यूजिक सिस्टम ठीक है, बाकी बीच में बैसब कोनो दिक्कत नहीं, कोनो दिक्कत नहीं छै। दिल्ली बम्बई वाला ट्रेंड गाम में सेट कऽ देलियै। नहीं यौ, राति में जायब बाहर आइसक्रीम खाय लए, घुमै लए। पहुँच गेलहुँ हेँ मधुबनी। आइसक्रीम तऽ नहि भेटल, फालूदा लगा ई सब रोकला है। भीड़ भयंकर छै इंद्र पूजा द्वारे। चलू बाहर चलै छी। फालूदा की आइसक्रीम, आइसक्रीमो ऑप्शन छै अवेलेबल। आइसक्रीम कौन कौन सा है? आइसक्रीम कौन कौन सा? और अमेरिकन वाला है वो? हाँ, अमेरिकन नहीं है। वनीला खेबै कि बटर स्कॉच? बटर स्कॉच भैया, बटर स्कॉच दे दो एक जगह, एक जगह वनीला दे दो। हाँ यो गिलास केहन देलक है यौ? वाह, गिलास देलक है नीक, फालूदा से बढ़िया गिलासे देलक है। रुआबजा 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 अही में अबै छलै बरियाती सबके पहिले। यार हाँ दऽ दियौन हिनका सबके, दियौन, सब फालूदे वाला आदमी छै। हाँ जेली तेली पूरा भरि कऽ देलकनि है। रुआबजा बाप रे, ई तऽ जेना ब्यूटी पार्लर में कनिया तैयार होइया बियाह करै लए तेना तेना तैयार केलक। मरी मरी हूँ वाह, देखियौ लिअ लिअ राजू बाबू। की केहन लगैया? बहुत शानदार। चम्मच में लिअ मुँह में खाओ। भाईजी अहाँ तऽ, भाईजी कहथिन नहीं नीक छै, पक्का एक नंबर है। हाँ मुँह में खाइयो ने तऽ मुँहे में खेथिन ने, भरथू वाला गप मुँह में खाइ छी। प्रतिष्ठा नहीं खराब करियो, जेली डालि कऽ एकरा हटाउ, ओहियोमे सँ हटा दियौ। चाचा कनि मनि अइ तऽ देख लेबै, इग्नोर करब कनि मनि, अनठियाएब। बा सब इंद्र पूजा में जा रहल है। इंद्र पूजा में जेबै यौ कोई गोटा? इंद्र पूजा में जेबै कोई गोटा? एतऽ से खा कऽ घर चलि जेबै आइसक्रीम खा कऽ। आइसक्रीम में किशमिश बेसी बुझा रहल है नहीं यौ, बुझाय घरे पर जमबैया। वाह सब एकदम हे। इंद्र पूजा देखने आ राजू, जो इंद्र पूजा देखने आ भाई। आइ तक गेल छियै कहियो अहाँ? हम नहि गेल छियै आइ तक कहियो। एक बेर गेल छियै। राकेश का अहाँ कहिया गेल छियै? एके बेर 5मा 6मा रहियै तहने ने। अमोल भैया अहूँ नहि एहि मेला तेला में नहि जेबाक चाही अपना सबके। अपन मेला के अनुभव कहू की? ओहि दिन जहन वापस गेलियै तऽ हमरा अपना आप में भेल जे बड बूढ़ छलहुँ जे गेल रही। तऽ घर पर मारि खेलहुँ कि नहि से कहू पहिले, सच सच बाजब, शपथ खा कऽ नहि खेलहुँ। शमशान वाला गाना लगा देने रहे यौ, बहुत सुंदर लागल हमरा। जाना पड़ेगा शमशान। आ राकेश एक दिन गाड़ियो तहिना चलबैया, गाड़ियो तहिना चलबैया। डायरेक्ट राकेश का 5 स्टार रेटिंग छै सेफ्टी में। नहीं नहीं राकेश भैया नहीं बुझल। हाँ हाँ नहीं बुझलिए। मरि जाए तऽ कोनो रेटिंग नहीं, कोनो रेटिंग नहीं। रेटिंग कर दी ये मर जाबी। अमोल भैया के लगा देलकै जाना पड़ेगा शमशान। राजू आगू में बैसबे नहीं करना, हाँ। आगा में नहीं बैसता। किया यो ये हाँ। बाप रे बाप, ताहिमे की कहैत रहे, राम नाम सत्य जीवन न असत्य। आ अमोल भैया के विश्वास कऽ आँखि मुनि लेला। नहीं नहीं से तऽ अहाँ मैनेजर साहब छी। एक बेर तऽ गेलियै। नहि तऽ कहि दियौ रेटिंग कंपनी लए छै ने, हमरा लग।